नमस्कार मिथिला, हम छी अपन गामके मछकट्टा। जी हाँ, इम्हर माछ नहि छै, इम्हर छै। अभी देसी जुआयल रोज सब देखै छियै, करगर करगर। आ ई लऽ के एलै। मार बाँहि नहि, तूहे पहिने बाजि ले। कहै छै ट्रक के जमी बाजल। सिमरा मका छियै, लेकिन आइ मामूल बढ़िआँ काज केलक, जुआयल रोक माछ बेचलक। हम माछ खायवला लोक नहि माछ खेलै, माछ खाय वाला लोग ने माछ खेलक। बड़ा बला हेतै तऽ बर्फे पर जाके दऽ अयबह, आओर इम्हर उम्हर कतहु नहि रखबह। और यार रुखा जुआइल जुआयल बेचै छै, छै। जुआयल रोह सब छै, एकदम पूरा जंगली रोह छै। हे, ई भऽ गेलै एकटा आओर यऽ बात। हैया हैया बड़ा बला ई बेचै छै, देखै छै एकरा लेल। देखियौ मार्केटमे कते जाम छै, कतऽ तक छै। बड़ देखियौ, एतऽ तक माछ बिकै छै, कुंटल के कुंटल गायब भऽ जाइ छै। केओ पैसा कमाइ छै, असली पैसा ई सब कमाइ छै। देखै छियै माछे बना बिना पूंजी के धन दऽ रहल छथिन। देखियौ, हँ, ई छै छियै, ई नैनी छियै ई। हँ, एकरा वायरल कऽ दियौ। छड़ा बढ़िआँ माछ लऽ कऽ अबै छै, जे बात छै। एकरा पीटीएम ठोकि देलियै। हमर मामूल भाय बढ़िआँ माछ लऽ कऽ अबैया, हमरा खुश कऽ देलक रोहु खुआ कऽ। ब्रांड आदमी छै।